खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। आइए ई हमरा बेड पर अकेला सुतल छियै। आ ओना कते रहै छै हरदम पिता बैठ। हम कुछ दिन जो हर से बैठू ने। कहने छलियै हमरा बेड पर आके जाय लगे देखला गेलियै। बैठू ने हेबा, खाली पिताइले रहबै तो या बैठू। आगे हम कथी कहने छलियै? हम हम आ हम कथी कहने छलियै से कहू। कथी कहू? पहिन के राति में कथी कहलियै कि हमरा देह पर देवी अबी हम हम बात कला नहीं बुझै छियै। ए बाबा, वो देवियो के अहीं के देह पर आवे के है। कथी हटू जाओ। भरि गांव में हमरा बिहार दोसर के घर में देवी नहीं देखले ही ना। हम कुछ नहीं सोचू, उतरू उतरू ना, ये जल्दी उतरू ना। बैठू ना है। हम बात बुझू, हमरा देने नहीं भीरू अइ पाओ अइ पाओ चिल्ला अइ पाओ। भगवान, ये हटू ना जल्दी, हम की लागल हम। कौन कौन दिन देखने है। हटू ना जल्दी। खाली पिता आइले रहै छै अहाँ। तोरी के तकियो न है हे केना ई सब। ये ये कथी है? आओ। है ओ करी हो। हे एके रतिला। ये मिर्गी पकड़िया। बाप रे बाप, ई तऽ अदालत के चिट्ठी है। बाप रे, ई कनिया मुद्दा कऽ देलकै, अंश के मुद्दा कऽ देलकै अदालत में। बाप रे बाप, आइ की भऽ गेलै हे भगवान, आब तऽ सब सम्पत्ति फाटि लेतै। की भऽ गेलै, बहुत टेंशन भऽ गेलै। कथी भेलै? ये की कहू, बड़ भारी टेंशन भऽ गेल आब अपना आपके। ई अदालत के चिट्ठी आयल है, अब कनिया अदालत में अंश बंडा के मुद्दा कऽ देलकै, आब सब सम्पत्ति फाटि लेतै। आब केना अपना सब रहब, बहुत टेंशन भऽ गेल। कहाँ कतऽ के आके हमर घर फाटि लेतै? अब ई कानून के तऽ मानि कऽ चलऽ पड़त ने। आब अदालत में प्रति उत्तर लगाबऽ पड़त, मुद्दा लड़ऽ पड़त, अंश तऽ फाटिए लेत। अपना सबके तऽ आब की समाजमे की मुँह देखेबै, आब केहन छलियै, आब की कऽ देतै, सारा सम्पत्ति फाटि लेतै। बहुत टेंशन भऽ गेल, की कहू हे भगवान, की समाजमे केना मुँह देखेबै। कथी भेल बाबा? ओ की कहियो बौआ, अब बहुत टेंशन भऽ गेल। अदालत के चिट्ठी है, देखो ने, अंश बंडा के मुद्दा देने हो तो कन्या। अब तोरा समझाबू छलै ओकर तो ओतबो नहि, ओकरा ठीक कऽ के नहि राख सकै छा। आब सारा सम्पत्ति फाटि लेतो, आब ला नहि, आब घर द्वार सब फाटि लेतो, समाजमे केना कऽ रहबा, आब सोच। जाइ छी समझाबै छी ने। समझोगा ना, जो ना। जाइ छी हम समझाबै, टेंशन नहीं ला ना, हम जाइ छी। और नीक जगह समझाब, कहुना कहीं मुद्दा फिरता लऽ लै, नहीं तऽ सारा संपत्ति बर्बाद भऽ जेतौ बौआ। समझाब, जा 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 समझाब। टेंशन नहीं ला, हम जाइ। जा जा। माय के टेंशन नहीं ले। हाँ जो समझो। सर प्रणाम। सर अपना ही ओरे जाइ छलियै, अपने घर जाइ छी, चलल जाए ना, हम चलते चलते अपने से बात बतिया लेबै। कोनो विशेष काम? जी सर, अपने तऽ की कहू, अपने तऽ सरकारी आदमी भेली है ना। जी। हमरा तऽ बड़ा टेंशन एगो है, हमर मैडम जे है सर जी, से कथी ओ तऽ मुदा दे देलकै अंश बंडा। अंश बंडा के मुद्दा? हाँ, से पूरे अंश जे है से हमरा अथी में से घर में से चाही। हमर बाबू माई के पूरे है त्राहिमाम भऽ गेलै, कथी कहू। कैला घर में कोनो समस्या रहली? कोनो समस्या नहीं, कथी कहू अपने घर अब सब चीज अपने जानबे नहीं, आजकल तो बुझबे नहीं क्यों करे ही, केकरो परिवार केकरो बात नहीं बुझी है। जी जी। हमरा कहबो नहीं केलक जे कि हम मतलब रोकबो करती, आ सोझे आइ अली अदालत से एगो आदमी अली, ओकरा पत्र देलकै बाबू के। अब बाबू टेंशन में, माइयो टेंशन में, थोड़े से कनी सब मतलब बड़ा टेंशन में है। सर कोनो एकर उपाय हमरा सुनू अहाँ। हमरा बड़ा हम एगो काम करू, हम कहै छी अहाँ काल्हि घरमे झंझट करू, ओकरा मुँह से सब चीज उगलबाओ, परिवार के मुँह से। जी जी, ओ कह की चाही, बस अहाँ एते करू, हम हमहूँ काल्हि अबै छी अहाँके घरे, देखै छी की होइ। जी सर आयल जाए सर, हमरा है हमरा केनाहितो उबारू ओहिमे से, नहीं तऽ हमर बाबू माय। अहाँ खाली काल्हि झंझट करू घरमे। जी हो। रे बुआ सुनिए नी बुआ, तोहर कनिया जे सब संपत्ति के बर्बाद कऽ देलकौ से कनि एक रीति ओकरा समझा न। टेंशन नहीं लेना, हम लाबै छी ओकरा, हम देखै छी केना। टेंशन नहीं ला तू। कहले ना माने हमरा बोले नहीं भीरू कोई मत तेरे नहीं भीरू लगता है कि छोड़ ये छोड़ नहीं ये नहीं कोई सीधा के तो कहले नहीं भीरू लगता है के तो हमरा खेला कर दे, जल्दी जल्दी छोड़, लेकिन छोड़ नहीं हमरा कहले भीरू लागे हैं खेला कर दे मत हैं जैसे ना सुन कर के तो बाप मतारी एको गो संस्कारे नहीं देले, एगो घर जोड़े छै एगो औरत ई सब अहाँ करै छी बुझलिए, चल करबै मार ना क्या मार ना, मार सारा पीट लिया। सार हम तोरा मारते मारते हम तोरा हम देह तोड़ देली, हम तू सब सब संपत्ति बर्बाद और घर में आबि के तू हमरा बर्बाद टेंशन कर के देलकै। छोड़ कर देलको। आइ के बदले तो हम तोरा हम तोरा मुँह हम आइ ई यहाँ के अपना बेटा के सिखावला पड़े केहन छी से सब तू सबके परिवार के लाया ना हमरा घर में तुलसी माइन भऽ गेल। त रहतै ने चुप मार ना पहले एकरे एकरे पीट ना पहले। तोरा पिटबौआ तू हमरा के पीट के देख हमरा भाई के सार तू तो बचबे नहीं कर सार, तू तू कथी तो तक बचले के सार, तू हम मारने सब हां जेने करके से ई बुढ़िया घर तोड़ी हमरा तू खेला मार बेटा मारे दुन्नू के मार। हमरा भाई के मार के तो मार ना रे बप्पा। मार के देख मार रे मार के पीट ना ओकरा, पीट ना ओकरा, घर बर्बाद कर तो मार ना ओकरा, पीट ना। सारा घर बर्बाद कर तो निकाल ना ओकरा। तो क्या था तो हमरा क्या मारले रे तो छे क्या मार के तो एकरा एकरा निकाल ना। पढ़ल छै देखी तू बना तो देखियो कथी है। अहाँ सबके जते जे करतूत रहले सब रिकॉर्ड कर ली मोबाइल में हम। नारी एगो घर के शक्ति होइले और अहाँ की करै छियै, घर के बर्बाद कर रहल छियै। बर्बाद करके धऽ देले बा। अगर काल्हि के दिन में अहाँ के भाई अहाँ के मम्मी पापा के साथ एना करत तब अहाँ के ठीक लागत? सारा कुछ बर्बाद कर देलकै ई। एकरा पर कार्रवाई कहुना के करू, घर से एकरा हे बकवा चलते एते हो जाई। जहिया से आइल समझाबऽ सकै। जहिया से आइल हब तहिया से ई हब खेला रहे। एगो सार के ई धले हब, ई सार के एगो लोकनिया धने हब। केकरो नहीं सब दिन सुनै छी, सब दिन सुनै छी सर, सब दिन हर हर खटखट हमरा कह देने हब। ई जहिया से आइल घर के बर्बाद कर देलकै, सफा बर्बाद कर देलकै। हमरा माफ कर दू, आब हम एना नहीं करब माय, हमरा माफ कर दू ना, हम आब एना नहीं करबै। ना निकाल घर से, घर से मेल कर, हम मेले हाँ, माफ कर दू माय। हम माफ कर देलु तू। तो एकरा तू हमरा तो एकरा जोरे मिल के रह ना, सारा भर घर तो तोरे चलते बर्बाद भ गेल। माफ कर दे बाबू, कुछ नहीं करब बाबू। बाबूजी एकरा डोरे मिल कर रह सब ठीक भए जेतौ, एकरा डोरे मिल न। ई बोकवा एकरो ने समझाबऽ। हमरा तू नजर से गिर पड़ल ना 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 माफ कर ना दे हमरा, ना नहीं तू हमरा करबै नजर से गिर पड़ल छै। हमरा तू माफ हमरा कर देह में देह में तुम्हारा भिड़ हम माफ कर तू हमरा ना भिड़ दी ना, हम तू हमरा देह में नहीं, तो हट। माफ सुनू सुनू सुनू। नहीं नहीं, थोड़ा सुनू, एक मिनट एक मिनट, ई अहाँके माफ कऽ देब लेकिन एगो शर्त पर। कथी? अहाँ जे मुद्दा देने छियै ओ अहाँके वापस लिअ पड़त। हाँ ये हम लऽ लेब, हम अपन घर में अब तोर घर परिवार बहुते बना, बाबूजी माई जी हमर घर हम नहीं। तू हमरा देह में नहीं। नहीं यौ, हमरा माफ कर। माफ कऽ दियौ, माफ कऽ दियौ। दीदी, ए, कथी करै छै? कथी भेलो? तोरे माफी मांग लेब तऽ हमरा मोटरसाइकिल के रे जो एहन से सार के ई सार के मोटरसाइकिल घर चाही। मोटरसाइकिल सार के छै। मोटरसाइकिल चाही। बा हमरा घर से मोटरसाइकिल ले जा, जो हमरा घर से सुनू चल। सुनू सुनू, नारी घर के शक्ति होइए, शक्ति बनू, कमजोरी नहीं। होते हम अभी नहीं रहू घर परिवार नहीं माय, आब अपना सब मिल के रहब। हाँ, अपना सब मिल के रहब माय। सुनू ना, आब नहीं हम एना करब की। अच्छा। सब दिन से तोरा समझाबै छलियो ग जे घर मिला के चलाब। ई बोकवा के एतबो लुरि नहि जे अपना घर के ओकरा समझौते। वाह। घर के बिगाड़ देलक जहिया से उ आयल तऽ। बाप भऽ गेलै। तऽ मिल ने दुनू गोरा, ओकरा समझा न। बाप भऽ गेलै। बाबूजी, आब नहीं करबै ना, हमरा माफ कर दिए। ठीक है, एक बाजी ठीक, माफ कर दो एक बाजी, ठीक है। अहाँ जे शर्त केलियै ओ पूरा करब। होते हम लऽ लेबै फिरता मुर्दा, हमरा नहीं चाही अंश बंदा पैसा रुपया, हमरा घर परिवार वाला चाही। कते मेहनत से ई घर बनौने छी आ से घर के ई फाटा लागी अंशमंडा के मुद्दा दऽ दे। बाबूजी, भऽ गेलै बाबू, भऽ आब गेलै। हमर आँखि खुलि गेल, नहीं टेंशन लो, हमरा कुछो नहीं चाही, पैसा रुपया धन दौलत कुछ नहीं। हमरा सास चाही, ससुर चाही, घरवाला चाही, सौंसे परिवार चाही, हमरा नहीं चाही धन दौलत। आग लगे बजर खसै धन दौलत ने। सही कही, आप बुझलियै अहाँ सब बात। बुझि गेल। घर है, घर के स्वर्ग बनाओ। होते। नर्क नहीं, घर के स्वर्ग बनवा में सबसे बड़का हाथ अहीं के है। और जाओ, ठीक से रहो, दोबारा ई दिन नहीं आबऽ चाही। हाँ, लालच हो लेकिन माफ कर दियौ। नमस्ते, जाइ छी। चलू माँ, चलू चलू बाबूजी, चलू चलू। खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली।